नमस्कार यौ मिथिलावासी सब। सब बढ़िआँ छियै, नीक छियै अहाँ सब? आओर एनाहिते खुश रहू, मस्त रहू अहाँ सब। आओर हमरो सबके वीडियो जे छै देखियौ, प्यार आशीर्वाद दियौ। अहाँ सबके सपोर्ट प्यारके जरूरत छै, तऽ अहाँ सब दिलसँ सपोर्ट करियौ वीडियोके। तऽ आइ बहुत सारा वीडियो शूट केलहुँ हन, तऽ अहाँ सब जे छै अपना प्यार आशीर्वाद ओहि वीडियोके देबै, सपोर्ट करबै। आओर गाँवसँ जे छै अयलाके बाद ये फर्स्ट टाइम लाइव अयलहुँ हन। ओहिसँ पहिले चेन्नईमे छलहुँ, तबे लाइव आयल छलहुँ। तऽ सब बहुत बढ़िआँ रहलै, छठि पूजा सब बहुत नीक रहलै। हरेक चीज, कोइ चीज एहन दिक्कत नहि भेलै। मिथिलावासी सब, अहूँ सबके बहुत नीक भेल हैत। आओर छठि पूजा तऽ अपना सबके बहुत बड़ा रहै छै। तऽ इलेक्शन भी छलै बीचमे, तऽ वोटिंग जे छै कऽ के एलहुँ हन, वोट दऽ के एलहुँ हन। तऽ ताहि दुआरे 10-15 दिन लागि गेल गाँवमे। तऽ अहाँ सब एते प्यार आशीर्वाद देलियै छठिके वीडियोके, बहुत हम गदगद छी। बहुत अहाँ सबके शुक्रगुजार करै छी कि अहाँ सब हमरा एते सपोर्ट करै छी आओर एते दिलसँ अहाँ सब हमरा प्यार आशीर्वाद दै छी। तऽ ताहि दुआरे कहै छी मिथिलावासी सब, अपना छोट भाइके सपोर्ट करियौ, प्यार आशीर्वाद दियौ। आओर बस यही छै, अहाँके सपोर्ट चाही। आओर हमर काम केहन लागैए से अहाँ सब कमेंटमे बतैयौ। आओर जते छै हमर YouTube family, Facebook family, Instagram family, या फेसबुकपर वीडियो देखै छियै, इंस्टाग्रामपर देखै छियै या यूट्यूबपर देखै छियै, तऽ अहाँ सबके दिलसँ प्रणाम करै छी, धन्यवाद करै छी कि अहाँ सब हमरा एते सपोर्ट कऽ रहल छी, एते प्यार आशीर्वाद दऽ रहल छी। एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके हम कहि रहल छी। बस यही कहब कि थोड़ा सा जे छै अहाँ सब वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा कनि शेयर करियौ। आओर चाहे नया छियै तऽ जे व्यक्तिके पास जा रहल छथि वीडियो, नया व्यक्तिके पास, तऽ हम यही कहऽ चाहै छी कि अहाँ कनि चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आओर जतेक भऽ सकै छै आगे बढ़बियौ अपना छोट भाइके, छोट बेटाके। हमरा आशा अछि कि अहाँ सब हमरा बहुत सपोर्ट करब, बहुत ढेर सारा प्यार आशीर्वाद देब। आओर हम यही चाहै छी कि अहाँ सब जे छै हमरा साथमे हमेशा जुड़ल रहू आओर अपन प्यार आशीर्वाद दैत रहियौ। बस एतबे हम कहब, ज़्यादा वीडियोके हम लम्बा नहि करब, क्योंकि हम अखन जे छै रेस्टके टाइममे हम वीडियो शूट कऽ रहल छी। आओर अहाँ सब ढेर सारा प्यार आशीर्वाद दियौ मैथिलीवासी आओर मिथिलावासी। आओर मिथिलाके जे छै नंबर 1 ब्रांड बनबैके छै, मिथिला ब्रांड। तऽ अहाँ सब जे छै सपोर्ट दियौ, प्यार करियौ, आशीर्वाद दियौ, बुझलियै ने? तऽ वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा अहाँ सब शेयर करियौ आओर सपोर्ट करियौ अपना भाइके। धन्यवाद। जय बिहार, जय मैथिली।